तऽ इएह छी हमर बदमाश चाचा। चाचा, की हाल चाल यऽ? ठीक छै, अपन कह। अपन तऽ ठीके छै। कोनो चीज के दिक्कत सब नहि ने होइ छौ? नहि। छोरा सब बम बारूद के गप तोरा लए नहि ने करै छौ कोई? नहि, नहि करै छै। आ करतो तऽ कनि हमरा कहियन, हम अपने बदमाश छियै। ठीक छै। बुझली? अहाँ एगो छोरा किया मारने रहियै ओहि दिन? मधेपुर मे। हँ, मधेपुर मे। बेटी चोट के उ छौड़ा हमरा संग बहस करे आ रंगदार देखाबै छलै। उ नहि बुझै छै जे सज्जन कुमार सब दिने रंगदार रहलै। बुझला? हँ। एहि खातिर मारलियै, दू चारि चमेटा दलियै। ठीक छै अखन उ छौड़ा आ बहस नहि करै छौ हमरा से। एनाहिते आ सुधार गुरु माने लगलै हमरा। केहन केहन के हम सैंग करै छी। हँ, तऽ इएह छी अहाँके राति घर। मे हम लोग के मोछ काटे छियै, पता नहि चले दै छियै। हम एहन बदमाश छी। हँ, तऽ इएह छी अहाँके घर। हँ, इएह घर भेलो हमर, देख सकै छी।